नमस्कार, हम ममता कर्ण अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। मधुश्रावणी के आइ छठम दिन के कथा छै, से कहै छी, सुनू। गंगाक कथा। सगर महाराज के दू स्त्री छलथिन, वैदर्भी आ शैव्या। शैव्या सँ असमंजस नामक पुत्री भेलनि। वैदर्भी के संतान नहि छलनि। ओ संतानक निमित्त महादेव के तपस्या करय लगलीह। 100 वर्षक बाद एक गोट लोथक जन्म भेल। ई देखि वैदर्भी कानय लगलीह। महादेव स्मरण कयल। महादेव ब्राह्मण रूप धऽ कऽ ओतय अयलाह आ ओहि लोथ के 60,000 खण्ड कऽ प्रत्येक के एक-एक तौला मे तेल दऽ झाँपि राखि देलनि। थोड़े दिनक बाद साठियो हजार लोथक खण्ड 60,000 सुन्दर आ बलवान पुत्रक रूप मे प्रकट भए गेल। सगर महाराज 99 टा अश्वमेघ यज्ञ पूरा कय स्वयं यज्ञ करबाक तैयारी मे लागल छलाह, किन्तु इन्द्र नहि चाहैत छलाह जे हुनकर यज्ञ पूर्ण हुए, कारण 100 गोट अश्वमेघ यज्ञ क लेला पर ओ व्यक्ति शतक्रुत इन्द्र भए जाइत अछि, तेँ ओ कोनो ने कोनो विघ्न उपस्थित क दैत छलथिन। अश्वमेघक घोड़ा छोड़ल गेल, जकर रखबार राजा सगरक ओएह साठियो हजार पुत्र भेलाह। इन्द्र अपन छल-बल सँ घोड़ा लय भागि गेलाह। सगरक साठियो हजार पुत्र इन्द्र केँ खिहारलकनि। ओ लोकनि घोड़ा केँ तकबाक हेतु पृथ्वी केँ कोड़ैत आगू बढ़ैत गेलाह। अन्त मे घोड़ा केँ कपिल मुनि आश्रम मे बान्हल देखलखिन। कपिल मुनि तपस्या मे लीन छलाह। सगरक बेटा सभ हुनकहि चोर बूझि दौड़ल। मुनिक ध्यान भग्न भए गेल। हुनकर क्रुद्ध दृष्टि सँ साठियो हजार राजकुमार तत्क्षण जरि कऽ भस्म भए गेलाह। राजाक यज्ञ अपूर्ण रहि गेल। सगर महाराज शोकाकुल भए मरि गेलाह। राजकुमार लोकनिक अल्प मृत्यु भेल छल। हुनका लोकनिक सद्गति उपाय पर विचार करबाक हेतु ज्ञानी लोकनिक सभा बैसल। सभा एहि निष्कर्ष पर पहुँचल जे यदि गंगा वैकुण्ठ सँ पृथ्वी पर आबथि तँ हुनका लोकनि केँ छाउरकेँ डुबा कऽ पवित्र करथि तखन राजकुमार लोकनि केँ सद्गति प्राप्त भऽ सकैत छनि। एहि लेल हुनकर वैमात्रेय भाय असमंजस तपस्या करैत-करैत मरि गेलाह। हुनकर बेटा दिलीप सेहो लाख वर्ष धरि तपस्या कयलाक उपरान्त मरि गेलाह। दिलीपक बेटा अंशुमन सेहो तपस्या करैत मुइलाह। तखन हुनक बेटा भागीरथी तपस्या करय लगलाह। हुनकर तपस्या सँ विष्णु प्रसन्न भए हुनका गंगा केँ वैकुण्ठ सँ मृत्युलोक अनबाक अनुमति दए देलथिन। गंगा के एकाएक पृथ्वी पर उतरि गेला सँ पृथ्वी रसातल मे धसि जैतथि, तेँ हेतु महादेव हिमालयक ऊँच चोटी पर चढ़ि हुनका माथ पर उतारि जटा मे समेट लेलनि। हुनकर जटा सँ निकलल गंगा हिमालय प्रदेश केँ दहबैत विदा भेलीह। जखन जहू ऋषिक आश्रम दहाय लागल तँ ओ गंगा केँ पीबि गेलाह। ई भागीरथी लेल जटिल समस्या उपस्थित कय देलक। ओ साहसी छलाह। ओ मुनि के सेवा मे लागि गेलाह। अन्त मे मुनि एहि शर्त पर गंगा केँ छोड़ल जे गंगा हुनकर बेटी कहाबथि। तहिया सँ गंगा जाह्नवी कहाबय लगलीह। गंगा द्वार होइत हरिद्वार अयलीह। भागीरथी हुनका आगू-आगू ओम्हर गेलाह जेम्हर हुनका पितरक छाउर छलनि। गंगा के शव सँ दहबैत-डुबबैत भागीरथक सगरक 60,000 पुत्र अश्वमेघक घोड़ा तकबा मे खुनने छलाह, तेँ आब ओ सागर कहबैत अछि। एहि तरहें गंगा मृत्युलोक मे आबि सगरक 60,000 बेटा केँ सद्गति देल तथा भागीरथक परिश्रम केँ सफल बनाओल। गौरीक जन्म। सतीक मृत्युक बाद महादेव संसार सँ विरक्त भए कोनो निर्जन स्थान मे तपस्या मे लीन भए गेलाह। हुनका संसारक कोनो सुधि नहि रहि गेल। एहि बीच राक्षस सभक उपद्रव बहुत बढ़ि गेल। ओहि मे तारकासुर परम पराक्रमी भेल। ओ तपस्याक बल पर ब्रह्मा केँ प्रसन्न कय वरदान मँगलक जे हम अमर रही। ब्रह्मा कहलनि जे ई असंभव अछि। जे जन्म लेलक तकर मरण अनिवार्य छैक। तखन ओ दोसर वरदान मँगलक जे हमर मृत्यु महादेवक औरस पुत्रक हाथे हुए। ब्रह्मा तथास्तु कहि देल। ई वरदान मँगबा मे तारकासुरक ई उद्देश्य छल जे महादेवक स्त्री निःसंतान मरि गेल छलथिन आ महादेव संसार सँ विरक्त भए गेल छथि। हुनका दोसर विवाहक कोनो संभावना नहि छल। तेँ हेतु हुनक पुत्र हाथे तारकासुर केँ मरबाक कोनो प्रश्न नहि छल, अर्थात् ओ अमर रहि जायत। तारकासुर देवता लोकनि केँ स्वर्ग सँ भगा देलक आ सबहक राजा बनि गेल। यज्ञ-जाप बन्द कय देलक। मुनि सब केँ सतबय लागल। सुन्दर स्त्री सब केँ अपहरण करय लागल। समस्त संसार मे कोलाहल मचि गेल। ओकर उत्पात सँ तंग आबिकय देवता आ ऋषिगण सब ब्रह्माक ओतय उपस्थित भेलाह। ब्रह्मा हुनकर सभक बात सुनिकय कहलथिन, जखन-जखन संसार मे दैत्य-दानव सब एहि तरहक उपद्रव मचौलक अछि, तखन-तखन आदिशक्ति महामाया दुर्गा अवतार लय ओकरा सभक संहार कयलनि अछि। अहाँ लोकनि जाहि महासंकट मे छी ताहि उद्धारक लेल हुनके आराधना करू। वैह सती के रूप मे जन्म लय महादेव सँ विवाह कएने छलीह। ओ पुनः गौरी के रूप मे जन्म लेती आ महादेव सँ हुनक विवाह हेतनि। हुनका जे बेटा हेतनि सएह तारकासुरक वध करताह। से सुनि देवता ओ ऋषि-मुनि दुर्गाक आराधना मे लागि गेलीह। किछु दिन बाद हिमालय केँ एक बेटी भेलनि। ई देखि देवतागण हर्ष सँ फूलक वर्षा कयलनि। ओ अत्यन्त गोरी रहथि, तेँ हेतु हुनकर नाम गौरी पड़ल। कामदहन। हिमालयक ओतय एक दिन नारद मुनि अयलाह। हिमालय हुनका गौरी केँ देखाय क पुछलनि जे हिनकर विवाह ककरा संग होयतनि। नारद मुनि गौरी के हाथ देखि कहलखिन जे हिनकर विवाह महादेव संग होयतनि, से ओहिना नहि हेतनि। महादेव एखन अहींक शिखर पर तपस्या कय रहल छथि। ई नित्य ओतय जाय हुनकर सेवा करथि, तखन ओ प्रसन्न भय हिनका सँ विवाह कय लेथिन। गौरी चेष्टगिरी भय गेलीह। हिमालय हुनका नित्य दू गोट सखी संग महादेवक सेवा करय पठबय लगलथिन। देवतागण महादेवक तपस्या भग्न कय गौरीक दिस हुनकर ध्यान आकृष्ट करयबाक हेतु तपोवन मे कामदेव केँ पठाओल। कामदेव अपन मित्र बसन्त आ स्त्री रतिक संग ओतय पहुँच गेलाह। बसन्तक महिमा सँ समस्त वनक गाछ सब फुला गेल। सुगन्धित सँ वन प्राप्त गमकि उठल। फूल सभ पर भँवरा मंडराय लागल। शीतल समीर बहय लागल। चन्द्रमाक ज्योति सँ वन सुन्दर लागय लागल। एहि रमणीय वातावरण मे मुनिक त कोन कथा जे महादेवक तपस्या भंग होमय लागल। गौरी सजि-धजि क बासंती फूलक गहना पहिरि सखी संग ओहि वन मे पूजा करयबाक लेल पहुँचलीह। गौरी परम सुन्दरी छलीह, ताहि पर ओहि दिनक साज-श्रृंगार आ फूलक सजावट सँ हुनकर अंग-अंग सौन्दर्य निखरि गेल। गौरी महादेवक लग पहुँचलीह कि कामदेव टिका कय अपन बाण चलाओल। बाण महादेव लग खसल। महादेव गौरी दिस तकलनि। गौरी महादेव केँ प्रणाम कय पूजा कयल आ कात भय ठाढ़ भय गेलीह। गौरीक सुन्दरता देखि महादेव आकर्षित भय गेलाह। आजुक अहाँक शोभाक वर्णन के कय सकैत अछि? एतबा कहि महादेव गौरीक आँचर दिस हाथ बढ़ाओल। स्त्री महज संकोचवश गौरी कनेक दूर हटि महादेव दिस टकटकी लगा देलनि। महादेव केँ एकाएक ध्यान आयल, यदि वैह एना कामातुर भय जेताह त आन की करत? ओ एम्हर-ओम्हर ताकय लगलाह त झाड़ी मे सँ नुकायल कामदेव केँ देखलनि। हुनका बड़ तामस भेलनि। क्रोध सँ हुनक त्रिनेत्र खुजि गेलनि। कामदेव जरि कय भस्म भय गेलाह। रति अपन स्वामी केँ भस्म होइत देखि मूर्छित भ गेलीह। होश भेला पर ओ करुण विलाप करय लगलीह। देवता लोकनि रतिक दशा देखि महादेवक ओतय गेलाह आ कहलथिन जे एहि मे कामदेवक कोनो दोष नहि छलनि। ई हुनके सभक प्रपंच छल जे महादेव कहुना गौरी दिस आकृष्ट भय हुनका सँ विवाह करथि, तखने तारकासुर सँ हुनका सभक उद्धार भ सकैत छल। महादेव कहुना रतिक स्वामी केँ जीबाक उपाय कय देथुन। महादेव कहलखिन, कामदेव मुइला नहि, मात्र हुनकर शरीर जरलनि अछि। हुनका एखन ओ शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्र मे शम्बर नामक दैत्य अछि। रति ओतय जाय एखने ओकरे संग रहत। द्वापर मे श्रीकृष्णक बेटा प्रद्युम्न भय जन्म लेताह। जनमिते शम्बर हुनका उठा कय अपन नगर लय जायत। रति केँ ओतहि प्रद्युम्न के रूप मे कामदेव भेटथिन। जखन ओ पैघ होयताह तखन शम्बर केँ मारिकय ओकर धन-सम्पत्ति सहित रति केँ द्वारिका लय जेथिन आ रति सँ विवाह कय सुख-विलास करताह। ई बात देवता लोकनि केँ कहि महादेव अन्तर्ध्यान भय गेलाह। रति शम्बरक ओतय आश्रय लेबाक हेतु विदा भेलीह आ कामदेव सँ पुनर्मिलनक प्रतीक्षा करय लगलीह। छठम दिन के कथा आइ समाप्त भेल। धन्यवाद अहाँ सबके।